खाना बन रहल है ओतै पर नौता पर रहल है। ठीक है ना फोचाय काका यहाँ पर। ओ चुड़िया लेवारे नौता है, चले चले जा जा जाओ। ए चुड़िया लेवारे नौता है, आबे जाओ। ए ए चुड़िया लेवारे नौता है ये भाई। ए नौता पर है भोज के चुड़िया लेवार। चल के चलो देखे छी आगे। ए चकरा बेलनापुर वाली भौजी छियै। बौआ मम्मी कहो ये चुड़िया लेवारे नौता है कर। हाँ चलिए आप भोज के खाए ला चलो समझ गए सब गोटा बाले बच्चे सही थे। हमहूँ आयब। हाँ सब गोटा सब गोटे ठीक है। सब गोटा है। आ चली मौसी के रे। ये ललमिया भौजी छियै। ये नौता पड़े है चुड़िया लेवार। एतऽ आउ ने यौ, तेना ने अहाँ बोलै छै से लगै छै जेना गाँवमे बाढ़ि आबि गेलै हन जे सब दहा रहल छै। केना अहाँ बोलैत रहै छियै बौआ यौ? जेना छै हमरा बोले आबै तेनाहिते ने कहबै, सबके हल्ला पारे के ने कहबै चुड़िया लेवारे नौता छै। चूल्हा लेवारे? हाँ। यानी समझाना नौत? पूरा समझना। तऽ कहलहुँ तऽ हम खाना नहि बनेबै आइ। दूर अहाँके मोन है तऽ बना लेब, अहाँके नहि मोन है तऽ नहि बनायब। आ ई तो एक बार केलहुँ अहाँ समझ नहि आबै है, भुकाबे लागै छी, मोन नहि करे आबै के केकरा लिए। घर में देलियै हन नौता एहि टोला में? सबक घर में देलियन सिर्फ मंगला घर छोड़ के। मंगला घर छोड़ के? हट, केहन छी? की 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 अहिया के बाद जे छै से कहिया लऽ कऽ अहाँ जे छै चलै छै दऽ दियौ ने भाई, ओकरो। हम चलै छियै कि समाज जे निर्णय लेके है वएह अनुसार चलि रहल यऽ। समाज के ओकरा भात पानि बारल छै तऽ ओकरा नहि कहै के तऽ नहि आ कहलियै। बुझियौ ओकर बेचारी के साउस मरि गेलै तऽ सब कहलकै जानि कऽ मारि देलकै। तऽ आब एहि बात के अब कोनो एहिमे छै? हम नहि जानै छी, जे पंच कहलकै हन सएह बात के हम आइयो मानै छी। बौआ कोन ठेकान छै केकरा लव घर में आगि लगतै कि पुरान घर में आगि लगतै? ई कोनो बात भेलै? दऽ दियौ, अहाँ नहि देबै तऽ हम अपना तरफ ओए, से हम दऽ दियौ। अपना किया हम समाज से अथी मारि खायब गन से कहू ने कि हमरो बैर दे समाज तेहन छै यहाँ एहि गाँव के कहलहुँ समाज की अहाँ नहि देबै ने तऽ हमे दऽ दियै गो। बड़ा लबड़ी बनै छै ने तऽ अहाँके बैर दे सीधा। अपन काम से मतलब रखल करू, अपना काम से काम रखल करू। एक काम करू, कथी जे छै से खाना में बनलै हन सब भोज में? अरे विभिन्न प्रकार के बनलै हन, चलि जाउ। सुनू ने, ऐ, तखन हमरा आब घर से भात दऽ देम आ दही दऽ देम आ सब आ तरकारी छोड़ू ने, चलि उरकारी आब, सब हमरा लेट सुनू होइ ने, छै। परसैत कला के लिए वहीं रहम, कम से कम एक दू दिन जे छै से हमरा भोज और वही निकल जाए के पूरा भोज में लगा के बैठा देब अहाँ के, सीधा खाइत रहब सीधा पेट भरि के। हाँ, हमरा भूख लेकिन खर्च गोइए भए दे। गेल। हाँ, जा। चलि आब अहाँ। दाइ गे दाइ, की करबै जे कनि अगहर से लऽ अयबै भात दालि तरकारी दही चीनी आ जे सकरौरी जे पापड़ तापड़ बनतै सभे लऽ अयबै घर से आ कनि ओकरा दऽ अयबै मंगला के कनिया के। बाप रे, ओहि बेचारी के देखो सौंसे गाँव के लोक बारि देलकै। लेकिन हम जाइ छी ओकरा कहै लए, हे खाना नहि बनायब कनिया, हम अपने घर से अहाँके खाना लऽ के आयब। हम जेना बुझै छी गाँव से बाहर छी तेनाहिते आँय सबके भोज के नौता देलकै हन, हमरा नहि नौता देलक हन। आँय मनसुखा जे है सी नंबर के दोगला कुटना है कर, जब नौता देलकै ओकर राम खेलला के माय मरि गेलै तऽ कहते ने हमरो घर पैस के। हौ काका। अरे मंगला की प्रणाम। प्रणाम। की कहै छै का? हम तोरा से बात नहीं करबा, तू गांव से बारल छै। हाँ, कैला ने हो। रिश्ता सब खत्म हो तोरा से। हम दुनू श्याम बाबू एकार बानर छियै ना, ताहि दुआरे सबसे बारल छियै। हम जा। कुकुरुम के लिए एकर अथी किया के ने लिए एकर एकर बानर बानर। रहबी का? आँय? समाज के लोग तोरा बारि देने हौ तब ने एकांती में जाके तू रहै छ घर बान्हि कऽ। हाँ, तऽ की करू, आँय? तऽ की करू? समाज में भोज होय, भात होय, मूड़न होय, विवाह होय, ताहिमे तोरा नहि पूछल जेतौ। तऽ ताहि दुआरे तऽ नहि पूछलकै हन। मनसुखा कादू सबके घरे घरे जाके कहि एलै हन जे सब जना नौत है, राम खेलना के माय मरि गेलै। ओ। आ सबके आइ आइ भोज है, नौ केस के श्राद्ध के भोज है। आ आ से सबके नहि हमरा कहलक हन घर पैस कऽ। सबके तऽ कहबे करतै ने। हमरा नहि कोइ छी। कहलक। तें दुआरे तोरा जे नहि कोइ कहतौ का। आँय? तऽ नहि कहतै तऽ ठीक है, नहि कहै तऽ कोइ दिक्कत नहीं है। एहिके मतलब हम समाज से अलग भऽ गेलियै, हम दूर भऽ गेलियै। अलग भऽ नहि गेलही तऽ? आँय? अलग भऽ नहि गेलही? समाज के लोग तू नहि भेली, आब तोरा कुछो दऽ नहि पूछतौ। हाँ तऽ ठीक है, नहि पूछे दऽ। लेकिन कहिया तक, कहिया तक काका हम अलग रहबै समाज से? आँय? कहिया तक हमरा अलग केने रहतै? कोइ हमरा से टोकै नहि है, कोइ हमरा से बजै नहि है। जनी जाइ छी तनी से मुँह फुला के चलि जाइ है। काका, से तऽ कोनो सहिए उपाय कहै छी कह ना, कोनो दिमाग हमरा दऽ न ताकि लोग हमरा दूरा पर आबे। हमहूँ चाहै छी कि हमरो से लोग हंसे, बोले, बैठे, बतियाए। सही बात कहै छी का। भले तू गलती केलही, लेकिन गलती आते आते दिन नहीं रहे के चाही, ओकर परिणाम तऽ उहे ने खत्म कहै भऽ छी। जाय के चाही आ समाज में मिला ले के गलती चाही। इंसाने से होय है, कनी मनी गलती भइए जाइ छै। झगड़ा लड़ाई केकरा ने केकरा से आइ होय। तू गलती केलही, काल्हि हम गलती करबै, आइ तऽ सबके एहने सजा दऽ देतै तऽ फेर समाज में लोग तऽ फूटै के जेतै, आइ अथिए भऽ जेतै का। तें दुआरे बौआ एकटा हमर सलाह मान। की? हम अपना जान के कहि रहल छियौ का। कह न। यदि आदमी सबसे तू लगाव करै ला चाहै छै बुझली अपना बनाबै लए चाहै छै। हाँ। तऽ तू अपना दरवाजा पर जे हाथी बा। है बता भगला तू पगला गेल हन। हमरा खाए के उपाय नहीं, हम दूरा पर केना हाथी बांधि लेबै हो? केना हाथी बांधि लेबै? कुत्ता पोसे के औकात नहीं है, बकरी पोसे के उपाय नहीं है, आ ओते बड़का हाथी कतऽ से हम लऽ अयबै? हाथी बान्हे के मतलब नहीं बुझली तू? नहीं। जे जंगल झाड़ के बाहर के आ एगो बड़का घूरा तू लगाही, बुझलही? घूरा? हाँ। तऽ से कह ना घूरा। अखनी ओनाही तो माघ चले है ना, से तऽ जाड़ के ठंडा के ठाड़ के मौसम है। हाँ। लोग सब सहित के तोरा घूरा लंगे तू बैठे ले। से बात सही कहै छी, बढ़िया लेकिन दिमाग देला काका हो। बूढ़ पुरान छी बौआ, अनुभव रहे ये सब बात के ना। ठीक है, तऽ हम जाइ छी अखने अपना कनिया के जाके कहबै कनिया के जे एना एना बात जे घूरा लगाउ। हाँ। अपने लोग सब गाँव घर पूरा के लोग सब घर बैठल के है। अगुवैत पछुआइत सब बाहर सोहर के बड़का घूरा नंबर लगा। हाँ। आ तकर बाद की अपने आप लोग जाको तो पहुंच जेतो। सठिया सठिया के। हाँ। ठीक है काका, चलै छी चलै छी, जाइ छी, इहे अच्छा, दिमाग लगाबै छी। जा बुझियो इहो बेचारा के दिल है कौलत में जे कखनी समाज में जे हम मिल जा, लेकिन समाज के लोग चाहते तब ना। लेकिन अते अते दिन आदमी के पनिशमेंट नहीं दिए के चाही। भ गेलै तऽ असल बात खत्म भ गेलै, लेकिन मिला लिए के चाही। बाप रे, सबके घर में कामो काज भ गेल होते, हमरा सबके अभी तक ला घरो बटोर नहीं लगलै। जाय दही, हमर कोई नहीं तऽ हमहूँ नहीं ककरो छियै, हमहूँ भरि गाँव के लोग से बारल छियै, तऽ हमरा ककरा से की मतलब ये ना हमरा घर अंगना में कोई अबै ना हम ककरो अंगना घर में जाइ छी। लेकिन जे भी कुछ है 12 लोग नहीं नीक होइ छै। अरे मन करैत रहै छै कि ककरो ककरो देख कऽ कनि बोलती हँसती, और हम सब केहन भऽ गेलियै। हालांकि गलती कुछो रहे लेकिन एना नहीं समाज में करबाक चाही। हमरो सबके मन होइत रहे कि सबसे हिल मिल कऽ बातचीत करती अयती कहाँ जैती गेलियै? हँसती। की कहै छियै? ये कहाँ गेली? हाँ। सुनू ना, अपना कोन सब चपला के जते खुशी छियै? ना के टोकतै? कहली की हाँ। आब अपना सबके दिन जे है ना, आब ओ दिन होय वाला है। कथी सब कोई बोलते अपना सबसे? हाँ, सब पूरा गांव के लोग सब बतियेते, अपना घर में एते बैठते उठते केना सब यौ कुछ करते। कथी? केना मानलकै सब लोग? अपना दूरा पर हाथी लाओ। देखी हाथी कतऽ से लाए? हाथी 2-4 रुपया में मिले छै। हाथी के जगह पे कुत्ता कहू बकरी कहू ई तऽ हम ला सकै छी, लेकिन हाथी हम कतऽ से ला सकै ये छी? हाथी कहे के मतलब उ बड़का हाथी जानवर वाला हाथी न। तऽ कोन हाथी? ये घूरा लगाओ, बड़का घूरा। घूरा? हाँ, जते आरी बारी झाड़ी में जते जंगल झाड़ है ना, हाँ, हाँ। झाड़ू लिया, जल्दी झाड़ू उठाओ। हाँ, हाँ। आ बुझलिए? हाँ। आ जल्दी आओ। आ चलो, सबटा अपना बस बहार में चल, सोहार चल, के। बस। है, आई साइड में चल ना। चल। आ बहार सोहार के। हाँ। आ तकर बाद जे बड़का ढेरी क के आ घूरा लगाओ। हाँ। तब घूरा के अथी से ना पूरा गांव घर के लोग सब या त आगि तापे ठीके लगे। में ये। आ सब बजे लागत, सब हंसे लागत। चल त देखै छियै चल, करे। आओ, आओ, चलू। जते कचरा फचरा है ना, हाँ। सबके की करबै, बाहर के धरू। केंतो कक लोग खाली बोले लागे। हाँ। लोग खाली बोले लागे केंतो कक। और उठाइले जाओ, हम खरहर नहीं जाई। लकड़िया से लेके पत्ता से लेबो। लकड़ी पत्ता दोनों दियो ना। ना, बड़का देखी, टा घूरा पत्ते यहाँ धरू। धऽ देलियै पहिले, लकड़िया धऽ देलियै। तब देखियौ बड़का टा घूरा के चाल देबै, हाँ। तऽ देखबै लोग सब अपने एतै। सब एतै ने। ई दिमाग सबके पता है बाजू लगतै। ढोरबा काका हमरा देलकै। ढोरबा कहलकै काका हाथ तऽ सबसे चोरा के बोलल होत, कोई देखलकै नहि ने बुढ़वा के। ए बुढ़वा नहि बजै छल, कहै छल कि हम तू बारर छै, ई छै, एना छै, ओना छै। हाँ। चल, चल, पकड़ू, छीटा पकड़ू। छीटा पकड़ू। हाँ, चल। कोई खाली बाजे लगे, खुद को जो बाजे लगते ना, तो धीरे धीरे सब कोई बाजे भूखे उहे लगते। ने कहै छै, दै दियाद में केकरा ने झगड़ा लड़ाई होय है। उहे ना। आ से बुझे पूरा गांव के घर के लोग सब जे है, बाहर देने अपना बाहर सबके। देने अपना कोन दुनू गलती कलिए, कोनो कोई उड़हरलै कि कुछो गलती कलिए छियै? कुछो नहि कलिए ये। तऽ हमरा लोग सबके सब काम नहि जुर्माना बुझै लै छियै। आ एना कला बात विचार बंद कऽ दैये। धैया, भल के दियौ। कोई नहीं होलै ये। आँय? नहीं कोई होलै। ये तऽ टेंशन किया लै छै? दू हाथी चारि के गो देखै लोग लए अइतै अपने तऽ एतै। एबे करतै हे देखियौ हाथी ने। महाराज, हे हाथी महाराज, अच्छा से लग। हाँ, हाँ, हाँ। तोरा में शक्ति होतै तऽ सब होतै। मंगला बौआ यौ। हाँ, ये भौजी ये। ए, आओ तऽ बैठू, बैठू। हाँ, ये दियादनी की ये, ये केहन भऽ गेलै? एकर जे हमरा अंगनो घर आर नहि जाइ छियै। केना जाइए, केना जाइए? तीन से बाजबे नहि करै छथिन दीदी, हम सब कोना जाइए बाजे? देखियौ। आँय? सही बात। केना नहि बजबै ये? की बात ये, छै? की करियै? चारू बगल से पुआर धऽ दै छै बैठै दै लए ना। दियाद में एकटा बता भौजी, केकरा ने झगड़ा लड़ाई होय, केकरा ने की होय। सब गोटा तऽ बैठल आँय? कहाँ? आ से बुझियौ गाँव घर के लोग सब हम खेलला के माय मरि गेलै, आ सब मिल के भात खाइ है। हमरा जे मन सुखा दोगला कुटना है, मारतै तऽ पिलुआ पड़तै, से हमरा घर पर एलै नहि कहलक छोड़ू ने, ककरो। सब दाना नव रे छै। मंगला। हाँ काका। बाप रे बाप। बैठा, बैठा, गारि सेकला, गारि सेकला, गारि सेकला। सेकला बढ़िया से। बाप रे बाप। हाँ, हाँ। बाबूजी बैठिए ना, बैठिए ना बाबूजी, बैठिए ना। बैठू। कहलहुँ की? हाँ। अथी सब दाना नत दऽ गेलै हन। तऽ ताहि दुआरे जे छै से अहूँ अरे ले पुआर से धरो, सट कट कट में रखू सबसे बैठे ला। भैया सब आइ देखियौ। खाइ लए। सही बात, सही बात। मंगला उ सब बात खत्म भऽ गेलै बुझलियै। देखो एक साथ सब गोटा बैसल छै तऽ कते नीक लगै है, हमरो मन एकदम खुश भेल है। आ गाँव घर के लोग सब बड़ सुंदर आ घुरा पहिले छियै। हाँ ये भुटका भौजी बैठू ना, बैठू ना, बैठू बैठू। एहि गैर तर में रखू ना, एकरा एकरा रखू, एहि पर बैठू, एहि पर। समाज में छियै एना जितना जिंदगी झगड़ा लड़ाई होइ छै, लेकिन आरो नहीं देखी कनिया बैठला लोग सब के चार पांच घर। आब भऽ गेलै, बहुत दिन भऽ गेलै, बात खत्म भऽ गेलै, समाज में मिल जेतै की बात? जो भऽ गेलै पारस के लिए खाना के लिए चले चले जा जा जाओ। ये विजय भऽ गेलै, ये पारस लिए चलिए अब। ये विजय भऽ गेलै, चले चले जा जा जाओ। ये चकला बेला पुरवाली, अये विजय भऽ गेलै, चलू ना पारस के लिए खाना खाना भेज देबै। जाओ ना, आबै छियै। हाँ जल्दी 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 चलू। आबै छी, जाओ। ए विजय भऽ गेलै, चले चले जा जा जाओ। बाबूजी कोनो गलती हम नहीं केलिए, आइ कोनो गलती नहीं। हमर सास मरि गेल अपने मने, आ सबके लगले कि मारि देलकै, हम केना मारि देतियै? हमर बच्चा के सब बाहर गेलखिन। जब धारा फिरे छै आ पाछू उनटि कऽ जे ढेला फेकै छै तऽ देह पर नहि गिरै छै, ताहि दुआरे आ पीछा नहि देखे के छै, आगे देखू आगे। उहे ना कहै छी, हाँ, बड़ गलती केलिए तऽ जुर्माना लेथिन, दंड जुर्माना लेथिन। हम दुनू ओए प्राणी कहाँ छियै अहाँ सब? ये भैया अखनी बिजो भेलै, आप जाके पारस लगा खाना खाओ जाओ। देखियो ये ले दोगला कुटना काका, इहे सी नंबर के दोगला कुटना है। अरे हम की रहबे दोगला दोगला कुटना? कुटना सी नंबर के छी तू। देख भाई, हैं? जब तोरा पूरा गांव समाज के सबके कहलको नौता देला भोज खाला, तऽ हमरा किया ने कहला रे? हम लोक नहीं, सुन भाई, हम हमर बात कुलक छी। देख, हैं? तोरा से किया एला हमरा हमरा दुआर दरवाजा पर? कथी भाई लए? मंगला देख, तोरा आइ एक मिनट कथी सुन, लए एला हमरा दुआर एक मिनट दरवाजा? सुन ना, हमर बात सुन ना। अरे समाज के लोग देखत से अरे हमर बात सुन लो वहाँ सब, एकरा में गलती थोड़े है। एक बात सुनू। देख भाई, पंचायती में रात में बैठले हम सब बैठलिए, तो पंचायती में की कहलकै पंच सब कि देख मनसुखा, तोहर काम से सबके घरे घरे नौता देना, तो मंगला घर तू नहीं जाके नौता दिएला। हम कहलिए किया? कहलकै नहीं, ओ सामान से भात पानि ओकरा बारल छै ताहि दुआरे। अब भाई देख, हमर तो दुश्मनी नहीं हो पर्सनली से कह, ई समाज ना कहलकै हन, आ समाज के कहा अनुसार अच्छा ना सुनू, चलबै हन। ओ समाज के बात खत्म करू, सब गोटा जे छै से मिल कर रहू, नहीं हिनकर बारियो, हम सब तऽ नहीं बारबे। अरे सब जे हम छै सब से- चाहे छी समाज के कहलिए कि अरे एते आदमी छियै टोल पर है ना, अरे मंगल भाई किया बार दिए एगो कहलियै गलती जे के ई कारण। बारि देथिन, हम सब तऽ नहीं बारबे, किया बारबे हिनका? आँय? किया बारबै? केहन दुआरे कहै छै बौआ, अगर समाज के बात मानै छी तऽ तू अपन हरिया बर्तन लऽ कऽ जो, हाँ। पारस लऽ आ, घुमा देतौ ने, तकर बाद हम सब छियौ। हां, अपन दुनू अरे तऽ प्राणी चलू खा लेतै। ना तऽ चलू हमरा साथे, ठीक है, चल। चलू ये दियादनी लिए बर्तन आ, चलिए चल। दीदी, अहाँ साथ ए, चलिए हम सब जा रहले बुआ, अइह चल के भूरा चला खाना ताप खा। ले, आगि ताप ले, आगि ताप ले। ये बात तापबे करबै। आगि ताप ले। हाँ, एक एक। अरे आई भूरा लगलिए, ए, बच- लोग कहे कि दूरा पर हाथी बांधे है तऽ लोग आबे है हाथी के देखे ला, लेकिन हम घूरा देखियो लगलिए तऽ सब गांव समाज के लोग सब एले हमरा से बात करला, तब विचार ने करला। बातचीत भऽ रहल हन दोसरा से। सही अरे बात उ कहै छी। कहावत नहीं छै कि जकरा दूरा पे हाथी बिराजे अनधर सुनवाना। हाँ एकदम सही बात है। जेकरा ने कहियो देखलो रोटी पर नुनवाना की। चल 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 चल, चल चल, चल चल, बर्तन बासन लऽ कऽ लऽ आ अथी। चल पारस लगा। बैठ बैठ बैठ। काका, हाँ हाँ, तूने जब हक तू किया भागाबे छै वहां से? अरे मेन प्रधान तोरे ने बनेना ना। ये सबके खत्म कऽ लेतै तकर बाद हम जेबै अंतिम वाला तोर में जेबै। और बुढ़बा तोरा कह देल हा कि तू चाह कि की कहे ओकरा ते बाईसी वाला जो अध्यक्ष बने ना, मेनजन मेनजन, तो मेनजन बाबू तू ओतऽ रहभक ना, तू भागे छ मुंह उठा के। आज चले चले छी का, हाँ। हाथ सेक ले तकर बाद चले छी। ना हम चले छी आई हपी। ठीक है। दर्शक बंधु, अहाँ सब की देख रहल छियै का, की देख रहल छियै? हूँ? रे पहिले रीति रिवाज चलै छलै कि जे लोक जे गाँव से आदमी के भात पानी बारि दै छलै का, हूँ? गाँव से निकालि दै छलै का। आब उ सब बात खत्म भऽ गेलै, बुझलियै? ताहि दुआरे जे है बिसरल बात के लोक याद नहि करियौ जे फलाना समयमे ई चलै छलै उ चलै छलै। आब कुछो नहि होतै। समाज के लोक छी तऽ केकरो ने केकरो गलती होबे टा करतै, लेकिन वएह समाजमे विचारि कोइ चीजके हल कऽ लिअ, समस्याके समाधान भऽ जेतै, बुझलियै कि नहि? लेकिन हमेशा हमेशा के लेल आदमीके नारा कऽ देबै, गाँव से बाहर कऽ देबै, बेचारा कतऽ जेतै? आँय मंगला, देखलियै कते आदमीके बिना बेचारा अथी होइ छलै बिलल्ला, लेकिन आइ देखियौ दरवाजा पर हाथी बनलकै तऽ लोक सब अपने आप आबि गेलै आ वएहके साथ साथ दुनूके मिलत भऽ गेलै। आब तेनाहिते अपने सब कयल करू, बुझलियै? अपना बना कऽ रखबै तऽ समाज बढ़िआँ जकाँ चलत, आ कोनो तरहके दिक्कत होइ तऽ समाजमे जे मेंटेन कऽ लिअ, बात खतम भऽ जेतै। का जाइ छै का सब हमरे खोज कऽ रहल हन भोजमे।